भैया 11 बजे से 1 बजे तक बैठल छियै, आइ एकोटा टिकट नहि काटल कटलक। हमही चलि जइयै देखै ले। अरे चुप यार, सब बिजनेस में तऽ तू तहिना करै छी। नाम तोहर फेकना छौ कपार में, तू हमरा बतायल रही। चल ने जो 5टा टिकट कटा के अपने देखे ला। तोरा कथी के टेंशन भेलो एते? एतेटा हॉल ठिका लेलियै, देखै छी सब आदमी मोबाइले में फिल्म देख लै छै, एकटा टिकट अखनी तलिक नहि बिकलै है। कह ना, कंपनी के की देबै हम पैसा? तऽ एते टेंशन लेबही तऽ भए जेतै कंपनी के पैसा। अब लोग के कार्ड दे दे के कह पड़तै फिल्म देखै लए चलो। हाँ, वएह करबी, प्रचार करबी, सिटी रिक्शा पर लेबही, चाय, लेबही, चाय। तब ने लोग एतै। लेमन टी चाय, अच्छा, लेमन अच्छा। चाय। चाय वाला। मर चाय, मूड बिगड़ल तऽ चाय पी लियौ, मूड फ्रेश भऽ जायत। हॉल नहि चलै छै, ऊपर से एला चाय बेचै ले तऽ। जा तऽ हमरा की खबर यौ ने भैया के? कतऽ कतऽ से आबै छै, काम नहि कोनो भेटै छौ? की करबै, चाय बेचै छी आ बुढ़ा के पेट पालै छी। चाय पूरी बेच बेच पकना कऽ। चाय। भैया हम पी लेबै चाय। चाय पीबै भैया ये? अरे दियौ 3टा। की अहाँके मम्मी छी? तैसे तोरा कोनो मतलब छौ? नहि। चाय बेच ना। ए, दियौ ने, साइड का चाय बैठल छै, बेचै चाय लए पूछै आयल छियै, छियौ। अहाँ चाय ने बेचबै। गिफ्ट वाला से चाय दियौ ने, हटू ना। देखै छियै साइड के बैठल छै, माय छियै के छियै हो? आँय? अजो है, जो नहीं बेच बेच। चाय वाली तऽ बड बजै छै भैया हो। ए सॉरी सॉरी, लिअ दै छी ना, वहाँ पूछली। तू अपन काम कराली, चाय बेचा एली, एक चाय चाय बेच ना, लोग के ओते बात नहीं पूछ ना। आइ देखली बैठल तोरा घर में रहै कोन टेंशन छै? हाँ, तू टेंशन। नहीं बुझा सकबी। हॉल नहि चलै छै, ऊपर से चाय बेचै लए आबि गेल। रामलाल, आब एकर कोनो उपाय करबी, प्रचार करबी, कार्ड छपेबी, देबी, तब ने खुलते हॉल। सोचना से हेतै बैठ के। प्रचार करैत करैत तऽ गाड़ी बूढ़ भए गेलै गे। लोग तोरा अखनी ना यूट्यूब में खाली लोग फिल्म तिल्म देख लै छै। देख लै छै, मोबाइल देख लै छै, फिल्म देख ले तैयार नहीं होइ छै एतऽ। एकरो कहै छै फेकना करो, प्रचार प्रसार मुल्कक कर। बाते ने बुझै। भैया केने रहियै बड़का गाड़ी से, आब ऐ लोक की नहि केना आबै छै छै, तऽ हम छै की तहिने करियै? फेकना के तू की गमली? सुरता देतै, ध्यान देतै, प्रचार करतै, तब ने हॉल चलतै रे। ले रे, चाय ले, चाय ले। ए दै ओना चाय, फेक। लेमन टी चाय, लेमन टी चाय। एकटा हमरा फेकना के दै ओते। लेमन टी चाय। ए, लेमन टी जहिया चाय। हॉल में भीड़ भड़ाका रहते तहिया पैसा भेट दो जो। ओ बोनियो ने बोले तोरे बोनी जो दे दे ना भैया हो। नहीं पीवे जो। हाँ भैया, तोरा पीक चढ़ल, तू चाय किया फेंक धलक? कम से कम दे दे ने पीक के तऽ। तू बाते ने बुझै छी। तऽ ओते टेंशन तोरा घर में छ ना, हमरा ना ने ने छ। हॉल नहि चलै छै, सुन। की? तोरा 3टा चाय के कते दाम भेलै? 3टा चाय के 30 टका। अरे फेकना। हाँ भैया। एकटा टिकट एकरा दे दे तऽ। हाँ, अपन व्यापारी मारि कऽ हम जब फिल्म देखै ला, हमरा धिया पुता घर में नहि छै। घर वाला के पठा दिया भैया, धिया पुता टिकट ला। सहित। अरे जो। हम नहि लेबै टिकट, हम फिल्म तिल्म देखै वाला लोग नजर आबै छै तोरा। हम व्यापारी करै छै, व्यापारी करबै की? ले ना, ले ना टिकट ले ना, तहूँ आबिहा, तोहर भैया। घरो वाला धियो पुता के लए के आबिहा। 30 टका के टिकट भेलै, 50 टका के हम अपन फिल्म टिकट नहि 20 देखै टका छियै बेसी भैया। 30 टका बदला 50 टका के देलियो, ले ने टिकट। हम ले ने, यूट्यूब पकड़। में अपने कॉमेडी देखै छियै। हाँ। हम नहि देखबो। तोरा 30 टका के चाय वाला 50 टका तऽ 20 टका फायदे में न छी। नहि नहि, हम नहि तोरा लेबै। नफा भेलो, ले दिया ले। हम नहि लेबै, जाइ छियै हम। तऽ जो ने नहि पीबे चाय। पैसा दे ने हमर। हाँ तेरी फेकना। हाँ भैया। अरे कोनो जगह लगाई चरचरी का। पैसा हमरा लग नहीं छै भैया। पैसा अच्छा, ले ले। केना हेतो? लाथी चिट्ठी है पकड़ लिख दे चुकी छो। बैंक में लटा उठा लो। 30 टका उठबै जेबै बैंक में। हला भै लिख दो भैया। केहन जमाना एलै यार, 30 टका उठबै खातिर हमरा बैंक पठबै छै। लोगो की कहतै, 30 टका उठबै ला एलै बैंक में। 30 टका बाकी बुझली। आ तब जब बैंक उठबै ला 30 टका बाकी। हां तो आया गोटे दिना ला लिया, दे दे देबो पैसा ले। बाकी करम त कहली बैंक में जाय पड़त। हमर हॉल चलऽ लगतै ना, आब इहो पैसा दे देबो। हां सुना सुना, हमर माथा आब दुखाय लगलै, तू एमे लिख दह बैंक में जा के हम तू साइन कर देबे पर, बुझला? हम बैंक में 30 टका उठा लेबै। अगे बैंक में 15 टका छै त 15 टका ला फेर एबी तू। सियाराम सियाराम सीताराम सीताराम, 15 टका बैंक में राखै। सीताराम तोरा घर वाला के नाम छौ? हां। जो जो। की करबै, बोली बिगाड़ दू के जाइ छी। एना कर। हां भैया। चल गाड़ी में बड़का बड़का पोस्टर टांगे छे। हां। आ हम अपने अनाउंस करे ले भिरे छी। चलो भैया चलो। जाइ छी, आब की करबै? ले जो जो जो। चलो। ए जा चाय रह गेल गे। ना। तू जे हॉल में लोग सब एते हाँ तकरा भनसा कए के खियाइ ह तब फिल्म देखै ह खिएबै तब अपन हॉल चलते बेजो हाँ। एकदम चलते अरे फेकना हाँ भैया या गाड़ी में बैठ चला।